खेत देखै ले गहूम मे घास छिल लै छै आड़ि धूर पर। गे माय गे, राम राम राम, छी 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 छी, कोन बझनिया के मुंह देख लेलिए भोरे भोरे। हमरा भोजनो न पचत, नहीं एक घोट पानि पिया त ई बाझन के मुंह देख के त बाप रे। हमरा कतौ जाइ छियै कोइ देख लै छै ने तऽ हमरा बझनिया कहैत रहै छै, हमरा सब बझनिया कहै छै। हमर घरवला के ई जो अथी करतू से कहै छै, नहि तऽ हमर घरवला जे आइ कोनो नीक धामी ओझा ला डॉक्टर ला देखा देने रहतियै तऽ हमरा बझनिया कह दियै। हम बझनिया नहि छियै, हमरा बझनिया कहै छै। जाइ छियै हम अपन घरवला के कहब। कतऽ गेलियै काठमांडू वाली? देखियौ अगनो में नहीं है, अगना में तऽ टिकबे नहीं करे है मौगिया, टिकबे नहीं करे है। देखिए देखियौ कुकर सीटी मारि रहल है, एतऽ कुकर के चढ़ा के कतऽ ने कतऽ भागि गेलै मौगिया से नहि जाय। अग्ने अग्ने सिटुआयल घुरै है, अग्ने अग्ने रे बा। चुप चुप सीटी मारै छै कुकुर तू। जा ये की भेल? जा ये बाबू मर गेल? आय जा बाप रे, सीटियो के धऽ लेलक कुकर के। चुप, ये की भेलौ? दादा मर गेलौ? नाना मर गेलौ? देखी देखी डकहा कटी, चुप ना। देखी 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 ए जा कहना की भेलौ गे? आँय? अग्नि आबै छलियै ने हम खेत दिसन से। हाँ। तऽ हमरा उ भेटलै रुसना के मामी। हाँ। हमरा कहै छलै की हाँ। की कहै छलौ? हमरा कहै छलै जे बोल ना, की कहै छलौ? हमरा कहै छलै गै बजनिया के मुँह देख लेलियै, एकरा बाप छै, एकरा बेटा बेटी नहि आइ छै। यानी रोशना के मम्मी कहलकौ जे तू बझनिया छी, तोरा धिया पुता नहीं हो, तू बाज छी, ओकरा एते मजाल हैं? हमरा बजनिया कहलकै आइ जे हमरा एकटा बेटा बेटी रहती, हमरा कोइक में भगवान देने, तऽ हमरा बजनिया कोइ नहि कहि दियै ने। अभी फोन रखू। यो मौगी के एते अथी हैं? एते उ अथी भऽ गेलै हन जबर जे हमरा बहू के बझनिया कहा। नानी वाला देखा तू कतऽ कतऽ तऽ देखा देलियै तऽ नहि भेलै की तऽ यहीमे कोनो कसै रहै या हमरे मे तऽ कोनो नीक डॉक्टर लऽ चलू ने। भगवान एकटा बेटा बेटी दऽ देतै तऽ हमरा तऽ लोक बझनिया नहि कहतै ने। अच्छा, चल। कनिया। चुप, कान कान कानै छी तऽ हमरा अच्छा नहि लागत रहे, तू हमेशा हंसैत रह, तोरा चेहरा पर स्माइल नीक लगे, कहत रहै छी तऽ नहि नीक लगे। तऽ हमरा देखा दू ने, हमरा धिया पुता हेतै तऽ हमहूँ अच्छा, रुक। बड़ा मे लेबै ने। हमरा नहि शौक लगे कि हमहूँ बाप हमरा बनी। तऽ उ मौगी बजनिया नहि कहतै ने। चल कोनो बढ़िया डॉक्टर से देखा दै छौ। एकटा डॉक्टर के नाम सुनै छियै जे दवाई दै है बच्चा भऽ जाइ है कनी। ने ने चलू ने तऽ। तऽ चल ना, चुप, कान नहि। हाँ। जा डॉक्टर साहब कतऽ गेलै? कहाँ छै? के लिख छोड़ के बुझाइ भागि गेलै की? डॉक्टर साहेब, कतऽ यौ डॉक्टर छै? साहेब। हाँ, कौन है? जा के नीचे आवाज लताम के पेपर है की? हाँ, के है? डॉक्टर साहब हम छी परसेंट। अरे हम यहाँ हैं, यहाँ। कहाँ? और नीचा में है। अरे बाप रे बाप, अरे बाप रे। डॉक्टर साहब। हाँ। तोर में कथी करे छलिए? अरे 2 रुपया गिर गया था। हाँ। हैं, 1-1 रुपया लोग मेहनत से कमाता है। बाप रे बाप, सब डॉक्टर देखले लेकिन एहन कंजा डॉक्टर नहीं देखलिए। हाँ। पैसा के बड़ चिन्ह डॉक्टर है ई। 2 रुपया खातिर तो नीचा में। नीचा में झुकल छले लोग, 1 2 रुपया तो ओनाहिते फेंक दे। खैर उ सब छोड़। हाँ कहो। कहली कि हाँ। ई हमर कनिया भेलै, बुझलिए? अच्छा। हाँ, 5-6 साल बियाह के भऽ गेलै लेकिन अखन तक एकोटा धियो पोता नहीं भेलै हन। अच्छा अच्छा। बुझलिए? बच्चा नहीं होता? नहीं, बच्चा नहीं भेलै हन। 6 साल हो गया। हाँ। अच्छा। क्या गो ओझा गुनी तर गेलिए देखाबे ले, धाम धामी तर गेलिए देखाबे ले, ओकरो सबसे कुछो नहि भेल। सब उपाय कर लेलिए डॉक्टर से। एकदम से तू मूर्ख है, मूर्ख है तू। आई बच्चा डॉक्टर देता है आकि ओझा गुनी देता है। कोई कोई कहल के गांव घर के लोग सब जे जड़ी बूटी देतौ, एहिके बाद कथी कहै छै ताबीज और देतौ तऽ बच्चा भऽ जेतौ। बच्चा हो जाएगा। डॉक्टर बच्चा देता है कि ओझा गुनी बच्चा देता है? अच्छा घबराओ तऽ नहीं। देखियौ ने डॉक्टर साहब केकरा में अच्छा कमी है। पहले नाम लिखो। हाँ, क्या नाम हुआ? एकर मनसुखी देवी। मनसुखी देवी। हाँ। आ तुम्हारा क्या नाम? पति हो तुम ना? हाँ, हाँ, दुनू तो गोटा के चेक कर लेबै। हाँ, हमरा करेंगे। में कमी है केकरा में कमी है? करेंगे करेंगे। तुम्हारा नाम क्या हुआ? मंगला कुमार। मंगला कुमार। घर कहाँ हुआ? मंगलपुर। मंगलपुर। आ उम्र जो है 40 साल होगा ना? ना 40 कहाँ है, 24 होई है, 23 24। हाँ वही 24 24 हाँ, 40 कहा गया? 24 है। 24 बरस। हाँ। आ तुम्हारा कितना है? 27 बरस। 27 बरस। अच्छा, 6 साल से बच्चा नहीं हो रहा। हाँ। अच्छा देखियो हमरो चेक कऽ लियौ, हमरा कनियो हाँ, के चेक कर कऽ लियौ, लेते केकरा हैं, में कर गड़बड़ी लेते है नहीं है जे। बड़ा अहाँ के नाम सुनने छी। अच्छा, कोई लोग बात सब कहल के जे डॉक्टर साहब एक बार अच्छा पैखाना होता है? हाँ। पेशाब होता है? हाँ। खाना खाता है बढ़िया से? हाँ, बहुत दिन के खाइ छी, 4 गो 5 गो रोटी खा लै छी। अच्छा अच्छा, ई सब तो सब ठीक है। पेट में कैला आला लगलिए? अरे। पेट हमर कनिया के चेक न करबे? अरे सब चेक करना पड़ता है, तुम नहीं ना समझेगा। तुम उस पर चल जाओ, कन्या को इधर भेजो। अच्छा ठीक है, जाओ वहाँ नहीं जाओ, जाओ कन देख लियो बढ़िया से, अहाँ के जस लग जाए बस। एकदम जस लगेगा ना, है कहे हाँ। लगेगा। हाँ की गड़बड़ी है बताइयो ना। तुम लोग तो पहले ही गड़बड़ा दिया है, समझ गए ना? ये ओझा गुनी के पास जा जा करके हाँ। आ, सब मामला गड़बड़ कर दिया है। हाँ, अरे बच्चा तो वैसे ही आ रहा था, जड़ी बूटी खाया अंदर चला गया, कोई घबराने की बात नहीं है, समझे ना? अरे हम कैसा कैसा को बच्चा दिए हैं, हम दवा देते हैं, समझे ना? लेकिन दवा दोनों आदमी को खाना पड़ेगा। कोई बात नहीं, कोई बात नहीं, दोनों आदमी खा लेबे, केनाहितो खाली एकटा संतान भ जाए। हाँ, हाँ। आ बाँझपन से छुटकारा भ जाए। हमर कनिया के बाजिन बाजिन कहैत रहै है गांव घर के लोग सब, नहीं नहीं, ताना मारत रहै है, कोई मंगला के बहु बझिनिया है, मंगला के बहु बझिनिया है। तो ई सब हमरा दुख जे है देखल नहीं जाइए, बर्दाश्त नहीं कयल जाए है ताना जे मारै है से। अच्छा अच्छा, घबराओ नहीं, घबराओ नहीं। नहीं कैसे बच्चा होगा, एकदम बच्चा होगा। अहाँ के बड़ नाम सुनने छी। हाँ हाँ, नाम सुना है तो हम ऐसा दवाई देता है ना। हाँ। आकि एकदम होगा, नहीं कैसे होगा। अरे कहाँ गया कहाँ गया? हाँ हाँ ये है। डॉक्टर साहब हाँ। अहाँ खाली पुरना पुरना दवाई सब रखने छियै, सब में से दै छै निकालि के एगो एगो की? अरे ये दवाई जो है ना, हाँ, पुराना जितना रहता है ना उतना डायरेक्ट असर करता है। ओहो सही बात कहै छियै अहाँ। लाउ एहिमे से कोन हमर बहू खेतै आ कोन हम खेबै? देखो ये वाला जो है ये, हाँ, ये तुम पत्नी को खिला देना, इसको रखो। ये पत्नी के खिया देबै। हाँ। हाँ। आदि जो है ना, आ रात में अपने खा लेना। अच्छा। हाँ। जै हाथे खाना खाइ छियै, हाँ हाँ, ओ पत्नी के खिया देबै। हाँ हाँ। आ जै हाथे पंचुआ करै छियै, ओ तुम खाना, ओ हम खा लेबै। हाँ हाँ हाँ। आई हाथे पत्नी के, आई हाथे अपने, हाँ, आई हाथे अपने। आ जाओ, पत्नी के। समझ गए ना? दवा खाना इसी से सब ठीक हो जाए। फीस दो, आ जाओ। कते पाइ भेल डॉक्टर साहब? अरे 200 रुपया दो ना, हम ज्यादा फीस नहीं लेते हैं, समझे ना? ठीक है लिया, चलो। अच्छा चलो ठीक है, भ जेतै ने बच्चा? एकदम होगा। आप चलो। आप जो तुम आएगा ना, बच्चा होत ने, हाँ, बच्चा तब एक होने के किलो बाद ही मिठाई लऽ के आएगा। आयब, हाँ। हाँ चलो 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 ये चलो ठीक है। बाप रे बाप, ई हाथ के की कहल के छल डॉक्टर साहब? ई हाथ सुनू ना। हाँ। आब हमरा बच्चा भऽ जेतै, हम तऽ खुशी से पागल छियै। भऽ जायत, भऽ जायत, हेतै बच्चा। लिया ई हाथ के, हाथ के कहले छलै। हाँ। आ दहिना हाथ के हम खेबै। हाँ, अहूँ खा लेब। हाँ, दुनू गोटा मिल के खा लेबै। हाँ, की? हम कहै छलियै हाँ। ने, की करू आँय, होइल बच्चा हमरा तऽ भऽ गेलै ओकरा। केहन दवाइ देलकै डॉक्टर से था नहि छै। एगो गामो के लोग सुनतै तऽ की कहतै? 8-9 महीना से घर से नहि निकलल छै मर्दबा। आँय, आ बुझि जे जेतै मौगी के नहि भऽ के मर्दबे के भेलै गे, गे, तऽ हमरा तऽ दूर छिया गे, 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 करत। गे, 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 डर फरने जाइ है गे। रे बाप रे बाप, गे कोरी फुटतै डॉक्टरवा के जे हमरा पेट में पेश देलक रे बा। कोरी की फुटतै? आहा। गाम के लोग जे बुझतै तऽ दूर छिया कहत, चलऽ नहि देत रास्ता। लाज से पेरा। देखै छी, हम 9 महीना से घर से निकले छी, गुबदी साधने रहै छी, कोठी में नुकायल रहै छी, जे लोग सब देखत तऽ की कहतै कि मौगी के जगह मर्दवा के पेट में बच्चा भऽ गेलै रे ले बा। तऽ कहू तऽ की कहतै? चलू ने तऽ डॉक्टर लग, की करबै? कहै के ने डॉक्टर के। कहबै नहि तऽ हमरा चिंता भऽ रहल ई बात के जे धिया पुता हमरा कोन दने आइ हेतै हमरा गे। रहतियै, ई हमरा जे रे बाप रे रहतियै तऽ बाप। कते खुशी के बात रहतियै। आ धिया पुता तऽ धिया पुता, हम दूध कतऽ से पियेबै गे? चलू ने डॉक्टर लग कहि कऽ। हमरा कुछ समझ में नहीं आवे, लो चल हमरा डर धर। चलू ने। डर गे। आब जे होइ के छलै से बाप तऽ रे भऽ गेलै। बाप। चलू गे माय ने। गे माय। चलू। गे डर फाने चाहिए गे, बाप रे गे मैं गे पेट फाने चाहिए गे, अरे बाप रे बाप। भौजी, ई के छै ये? आय बौआ, हे हमर बहिन छियै। कतऽ रहै छियै? डॉक्टर लग। डॉक्टर लग? हाँ। ए भौजी, कहै छी लाभ भैया के नहि देखै छी? नहि 7 देखै- 8 महीना से नहि देख रहल छी हम। हाँ, विदेश चलि गेलै, नहि बुझलियै? ना ए या- विदेश पठा देलियै। एको बेर कहबो नहि केलहुँ जे कथी कहै छियै जे आ धरफरे में चलि गेलै, कहै छलै नहि जेबै नहि जेबै, आ चलि गेलै। जाउ ने यहाँ, जाउ अपन ठीक छै, काम करू। डॉक्टर से जाउ। देखा। हेतै हेतै, जाउ जाउ। बाप रे बाप। ये लोक देखली देख लेतै तऽ जे की बात के डर छलै सेहे बात भऽ गेलै। हम कहलियै कि गांव घर के लोग सब नहीं देखे नहीं जाने, आज हमर मुंह उघारल देख लेते तऽ की आँय? कहते? गे माय गे कहू माय, तऽ, गे चलू। मर्दावा भ के दूर जे अगला ने पेट में कराबू। बच्चा हो गेलै रे बा। जे ने मर्दावा के कराबू पेट में बच्चा हो यहाँ गेलै रे उल्टा बा। पुल्टा दवाई खा के। बाप रे चलू ने। बा डॉक्टर गे की माय गे कहतै आ नहि कहतै। माय रे, बाप रे बा। बैठू। रे बोह पोता डॉक्टर रे, तोरा नीक नहीं होतौ रे, रे तोरा लखवा धरतौ रे, रे टुनकी में जेबा रे, ऐ, रे ऐ, हैजा में जेबा रे, ऐ, रे नेंगरुआ पिलुआ फरतौ रे। ऐसे काहे गाली रे देना? तोरा बाप के सारा ऐ, पेट के ऐ, झरा फिर देबो रे, तोरा बाप के मोछ पर मुइ देबो रे। बाप रे अरे, बाप। गाली करै छै। अरे हमरा तू दुख द देला रे बोह पोता डॉक्टर बा रे, तोरा कचरी भ जाय कारण ऐ, भ ऐ, जाय नेंगरुआ ऐ, पिलुआ तोरा कैसन जनानी है ऐ, बाप रे ऐ, बाप। कैसन जनानी को लाई है? केहन जनानी छै? ऐ, जनानी अरे छियै, वो हमर पता घरवाला आँख छियै। में पट्टर बांधने हो रे। हमर घर अरे हम वाला जनाना छियै, जनानी ऐ? नहीं छियै रे बाप रे। तुम्हारा घर वाला है? हाँ, हमर घर वाला छियै। ऐ, घर वाला है? तोरा आँख में कथी मोतियाबिंद पकड़ल छौ डॉक्टर? आँय? तोरा अरे तो बैठू इसको ने, बच्चा बैठू। कैसे हो गया? अरे बजर खसाउ ना। ऐ, तेहन दवाई देला, हम बहू के लऽ के आयल रही 8-9 महीना पहिले। बैठू ने। नहीं बैठल हो यहाँ गए। बैठू ने। बाप रे बाप। 8-9 महीना पहले आया था? हाँ, कहलियै छल जे हमरा कनिया के बच्चा नहीं होई है, हाँ। जे दवाई दिया, आ से बहू पता तू तेहन दवाई देला कि बहू के बदला हमरा पेट में बच्चा हमरा भऽ गेल रे हमरा बा। बच्चा ना, हमर घर वाला के बच्चा रहि गेलै। गे अरे माय, गे देखो, माय। हमसे कोनो गड़बड़ नहीं हुआ होगा, जो कथी गड़बड़ भेल किया छौ? होगा तुम लोग आपस में गड़बड़ किया होगा, समझे ना? अरे ऐ, बहू पता ककरा डॉक्टर, हम भेल छौ? कथी गड़बड़ करबै ऐ, रे? तुम लोग आपस में कुछ बाप गड़बड़ रे किया बाप। होगा। कथी हम लोग आपस में गड़बड़ करबै? हाँ। अरे सुनो सुनो, अखनी जे हमरा बच्चे हमर घर वाला जाते पोकने अरे छै, बहू ओ हम पता पोसतियै। रे, धिया पुता कोन में है होते रे से व्यवस्था करना रे, रे दूध हम कता से पिएबे रे बा? पेट तऽ उगि गेलै कोही माय जकाँ, दूध छेबे नहि करल छै। अरे हमरा बात सुनो ना। कथी पियेतै? अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे। देखी तऽ। आ हा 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 हा। देखी तऽ। गे my गे अरे बैठ जा, बैठ जा, बैठ जा। हाँ? गे बैठो। किस मारै है बैठो गे? ना, बैठो ना। बाप रे। हम समझ रहे हैं, हम समझ रहे हैं, तुम्हारा मजबूरी केना समझ के रहे हैं। निकलतै? देखो, इसमें तो डॉक्टर का कौन सा गलती है? डॉक्टर क्या? आ देखो है, पहले हमरा बात सुनो। कहियौ ने। रे गज्जर खसौ ना, कथी बात सुनियौ? पहले हमरा व्यवस्था करके दिया पता हमरा केना होतै। हाँ। जल्दी कर रे बा। दवाई कैसे कैसे खाया था? रे बह पोता, कहली चल जे जै हाथे पेंचुआ करै छियै हाँ। ओहि हाथ के दवाई जे हमरा बहू के खिया देले, हाँ। आ जै हाथे खाना खाइ छै तै हाथ के दवाई हमरा खा लेला। हाँ। तेनाहिते लो। तऽ खेलियै रे बा। अरे वही तो गड़बड़ हो गया। कथी गड़बड़ भेलै? सुनो। आहा। इस हाथ में जो दवा दिए थे, हाँ। ये कहे थे तुमको खाने के लिए, तुमको। हमरा कहलिए चल खाइ ले। हाँ। आय? आ इस हाथ में जो दिए थे वो कहे थे पत्नी को खिलाने के लिए। आ तब तोरे गलती छौ। आ दो दो बार बता दिया। तोरे गलती छौ। आइ जे बोकना छी तू, हमरा रहतियै आ हमे भरि पेट हमरा रहतियै बच्चा गौ बाबू। हमर कपार फुटि गेलै, कोन दुर्घटना के लऽ के चलि एलियै हमे? आँय? दवा तुम लोग उल्टा पुल्टा खा पंचुआ लिया हो। हाथ जे हाथे पंचुआ करै छलियै हाँ। उ वाला दवाई कनिया के खिया देलियै, जै हाथे खाइ छलियै से दवाई हम अपने खा लेलियै। अरे यही तो डिस्प्लेंटी फोर हो गया। बाप रे। डॉक्टर आबू से छोड़ू डॉक्टर साहब। हाँ। छोड़ू, हमर बहू के नहीं कष्ट भ के हमरे कष्ट भेलै। आ व्यवस्था करू कि हमरा धिया पुता केना होते रे पा। यही पर बच्चा करा दे। करवा दिया ना, करवा अच्छा, दिया कोई ना। बात नहीं है। बाप रे बाप रे बाप रे। कोना के हेतै एतऽ? आ पियतै कथी? अरे दूध तुम पिला देना बच्चा ही जगह। आँय? बस हमरा हेबे नहि करै तऽ हम की पियबै? बज्जर खसल डॉक्टर के माने बहु पोता के। हमरा अरे पहले निकालने दो उल्टा ना, काज तब करे ना रे दूध बा। का व्यवस्था करना। अरे पहले निकालने दो। बच्चा जन्मतै दूधे मांगतै। अरे रुको रुको। आँय? बाप रे। आँय? हाँ। बच्चा निकलै छै तऽ दूधे तऽ पहिले पीबऽ पड़ै छै। ये की पियबै ये? अहाँके किछो नहि ये। ये छोड़ छोड़, मर्दबा सब देखते हैं। कहलियो कि नहीं होते तो चुसनी वाला डिब्बा खरीद लेबै। हाँ। आ दूध खरीद लेबै पाउडर बाजार वाला। से आनि कऽ कहुना कऽ पिया कऽ पालि लेबै। तोरा नहीं मेहनत करे पालो, हम ही अपने मेहनत करे हेतै, छी। हेतै। आ बाप रे बाप। इसको पकड़ो, इसको पकड़ो। इधर आओ, इधर आओ। यौ, इधर आओ। यौ। इधर आओ। अरे बा, अरे बाप रे बा। आ हा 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 हा। ये भी पकड़ो, ये भी पकड़ो। My गे my, बाप रे बा। हाँ। कना नीक से देख दियौ डॉक्टर आ से। जोर लगाओ। बाप रे, मैं गे मैं गे मैं गे मैं गे, बाप रे बाप रे बाप आ, जोर रे। लगाओ। मैं गे मैं गे मैं गे मैं गे, गड्ढा फन जाई। आ आओ, जोर लगाओ। बाप रे बा। हाँ, हो गया, हो गया। मैं गे मैं गे। भेलै हे, बाप रे बाप रे बाप रे, हमर घर वाला के। आ हा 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 हा। भेलै यौ। हाँ, हाँ, हो गया हो गया हो गया। बाप रे बाप रे। आ आ आ। भेलै। जोर लगाओ, जोर लगाओ, जोर लगाओ। हे भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, ला। भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। बाप रे। कथी my गे खिलाइए? My गे। बेटा भेल? हाँ गे, छौरा भेल। देखे। सेम टू सेम हमरे नहीं तो मोटका डटकर हो गए। आहा। घर में तऽ वंश चलि एलै ने, आब अहीं का है हमरे। हाँ, हाँ। भेलै ने? हाँ। डॉक्टर साहब, डॉक्टर अहाँके साहब। धन्यवाद यऽ। हाँ हाँ। बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद। हाँ, इसको जो है ना 6 महीना 7 महीना इसको बढ़िया से पाल करके, हाँ, आ तब आना ना, तब जो दवा देंगे तो तुम्हारे पत्नी को भी हो जाएगा। अच्छा अच्छा, ठीक है, चल जाओ, जाओ। चल चल। जाओ। बाप रे बाप। भऽ गेलै। भऽ गेलै, निकल से। हाँ, निकल चलना से। जल्दी, हमरा छुमानी बना दी है। अच्छा, है। सठौरा के दवाई बना दी है, डार आब दुखाई सब है। बना देब, चलू ना यहाँ के। आदि आदि गुड़ हमरा थूक यहाँ के के दिया। कोनो खाइले। कामो आ नहि ठंडा करऽ चीज देब। सब कम खाना। हाँ, हेतै। अरे साला, देखे, इसीलिए कहते हैं आ कि डॉक्टर जितना कहे, जैसे जैसे कहे और वैसे वैसे पेशेंट को करना चाहिए। एक बार में नहीं समझिए, 2 बार पूछ लीजिए, 3 बार पूछ लीजिए, 4 बार पूछ लीजिए। और डॉक्टर का लिखा हुआ दवाई गलत खा लीजिएगा, उल्टा पुल्टा कीजिएगा तो असर तो उल्टा होगा ही ना।